खाना जे खैली है से रोटी आलूके दाम, लेकिन कतबो भात रोटी खा लै छी, जाले हमरा आदमीके कच्चा मांस नहि मिलै है तले ही नहि भरैया। गेठरी सब कथी कहै छी गे? कथी कहै छी? खेलै छी खेल धोथिया सब झनिया सब खेल। बाप रे, घर से जे निकलब आ जखने घर से निकलब कि मौगिया कहत ककरो अङ्गनामे नहि जइहत, ककरो दूरा पर नहि जइहत, जेना बुझाइ कि हम डाइन। जब डाइन जे रहतियै रह तऽ हम अपन पुतोहके चीज बतियै रह, पुतोहके नैहरके चीज बतियै रह। हमर जते दुश्मन है ओ जे धोतिया बगलमे हमरा पानि जे हमरा जमीनमे चुबै है, पहिले तऽ ओकरा नंबर बलि देतियै रह। आँय दिलरबा हियाँ जे गेली ओ वहाँके पोता की करकै, हँ फिंगर नहीं लगाओ, फिंगर तेरा लगेगा कि हमर मशीन उड़ जाएगा। ओ बोहा के पोता के कहलियै रे बोहा के पोता, हमे डाइन जे तोरा हियाँ आबै छौ आ तोर मशीन खराब हो जाए। आँय बाप रे, आब जा छियै बढ़िआँ से दालि भात रोटी भुजिया सब खा लेलियै। आब जा छै पूरा टोलामे घुमबै, सबके घरमे झगड़ा लगबै, सबके ऊपर नजर गड़ाबै आ सबके सरापबै। हमर कामे की है? खाना आ सबके चिबाना। आब सब काम काज भऽ गेलै आ बच्चाके केन दूध पिया दै छै। की करू भगवान दाता दिनकर बाल बच्चा हमरा नहि होइ छलै आ कते जे छै से खत्ता खुत्ती डबरा डुबरी सब मंगलहुँ तब एगो बच्चा हमरा भेल। लेकिन ओहि दुआरे हम अङ्गनासँ जे छै से बाहर नहि निकालै छी, नहि तऽ मौगी मुनसाके ककरो नजर लागि जायत तऽ धोछिया मौगी सब अथी होइए। कनिया। हँ। की समाचार, की खबर? कहलियनि कि जे ठीक छै तऽ केना केना आइ हमरा अङ्गना एलखिन? हमरा अङ्गना तऽ नहि आबै छलखिन दादी। कथी बिलाइ के बच्चा है कि कुकिया? माय गे माय, हमरा तऽ बुझाइ पड़ैए ई बुढ़िया आबि गेलै ने। बच्चाके आन दिन आबै छलै तऽ घरमे सुतै नहि, लेकिन आइ बुढ़िया आबि गेलै एतऽ। देखियो। कहलियनि कि गे माय, हमर पोता है। लाव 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 लाव, तनी गोदी में लाव लाव तऽ देख। हमरा तऽ डरो लगैए, लेकिन नहि देबै तऽ फेर कुछ भऽ जेतै। ठीक छै दादी। आबै जे छलियै तऽ अङ्गना घर सुन रहै, लगै छलै कि एगो बच्चा मिला छै। लेकिन देखो, दिन पर देलखुन, एते दिन पर, लेकिन भगवान देलखुन तऽ नीके देलखुन की। ठीक छै दादी, आशीर्वाद देथिन खूब जे आगे दिया, वंश खूब बढ़तै, जाला, फूल हे बाबू, फुलबारी। खूब दिया। ले ले, देखो देखियो कनिया। कनि जाइत देथिन। लाब तेल देबो तऽ जात देबो। अच्छा नहि, आखिर ठंडा लगै छै, जाथिन। भगवान घर में देर है अंधेर नहीं है कनिया, बुझला? संतोष से रहे ओकरा फल मिले। हे हे हे। ठीक छै, जा छियो की जा छियै, मोन नहि लगैत है तऽ कहली तनी घूम टहल लै छी। अच्छा ठीक छै। ठीक छै, ठीक जा छै। छियै। ठीक छै, आबैत रहथिन, जाथिन। नहि तोहर बेटा बेटी गेलौ हर जाके पेनी में नहि करर के खलियै तऽ हमर नाम पुछि जा। ठीक छै, जाथिन। अब बच्चाके अथी करै छी। तले दू अंगना तीन अंगना नहि बौआ जी, तले हमरा पेट के मारे भात नहि पहुँचल। कनिया हम एहो कनिया से भेंट करै छी। कनिया छा हे ललिया। की कहै छी काकी? गोर लगै छी। खूब जिया खूब। माय के फोन लगाबै छी, स्विच ऑफ बतबै छी, की जाना चार्ज है कि नहीं। ए स्विच ऑफ है। और सब ठीक? हाँ? ठीक के है? ठीक के है, ठीक है ना? आय कनिया, ससुर दिया कहलो हो बुढ़वा दिया जे बुढ़वा कहलो आब नहीं जीते आरी पर बैठल रहे जे कान खूब दबाई सुइया छल। अखनी तऽ देखलो इंडा पर बैठ कऽ बतियाइत रह केहन सुन्दर। तऽ हिनकर मन की मरि जैतियै? नहीं मरे हाँ? दिया नहीं। गरीब हमर घर वाला कतऽ से सुख श्राद्ध करतै? मरे दिया नहीं कहलियो, कहलियो की जे 3 लाख रुपया कर्जा भेलै ससुर के जियाबऽ में। आँय तऽ जहिया कर्जा लऽ लऽ के जियलियै तहिया कोई नहीं देखलकै, अखन इंडा पर बैस के ताश खेलै छी तऽ सबके नजर गड़ि जाइ छै। आब जाय ला कर्जा हो वो हम नहीं जाय, लेकिन सुनलियै रे जे कान तो ससुर के मोन खराब, लेकिन अखनी देखलियै बड़ा सुंदर रह बतियाय सब। हमरो कहलकै की तऽ हिनका खुश हुअ के चाही ना। हाँ तऽ हम खुश से छियै की कहै हे भगवान, एनते सब खुशी रहे, एहे सब आनंद रहे, सब मर जाए है क्या। भऽ गेलै खाना पीना? हाँ भेलै। ए आर सब कहा ना? ठीक के है, की रहतै, कर्जा में डूबल छी। कलर आब डूबल। लोग हाही कऽ कऽ के तऽ बैसा देलक, हाही कऽ के बैसा देलक। फलनिया के से एते कमाइ छै, फलनिया के ससुर के एते पेंशन मिलै छै, लोग के घरंजी धोने ने। हे कनिया, जे हाई करे से जाने, हमार तऽ सबके देख कऽ आँखे सुख लगबै। लाल चाय पीथिन? नहीं पीबै लाल चाय। मार पीतन? नहीं पीबै, जाइ छी हम घर, हमरा काम ठीक है। छै, अइहे। बकरी हम होते भेमिया तो कह जब ठोक भाई बा डाही सैया डाही से हमरा देखते मात्र एते दुख सुनाबे लगते राम। लाज लिहाज आँय ई कोन जे छै से गति भेलै माय बच्चा के हमर पता नहीं देखियो त केनाहु ने लारू बात भेल या केनाहु ने भऽ रहल या तते ने बच्चा हमर के दिन हकरे धकरे ने दूध पिए ने कुछो या लारू बात भेल या गज पोटा की निकले भेलो हे कल आइल हम की भऽ गेलै? बिना तू है, की भऽ गेलै कहै छै कि जे जकरा कोख में होइ छै से जर छै एक तऽ दाता दिनकर हमरा कते दिन पर बाल बच्चा देलक आ से धोछिया मौगी सब जाके जे छै से नजर लगा के की बोलल रे बच्चा हमर आइए ई बौआ के तऽ हमे खेला के आलियै रहे भोर में तऽ की भेलै जतबी हम कहै छनि ततबी हमरा बच्चा के पहिले होश में आनि देथिन साफ ने हमर बच्चा जे छै साथी होइ छै नहि तऽ पूरा गाँव के हिनका पर हम पंचायती बैठेबै एहन कहीं आदमी भेलैया आँय? तेहन बेर ने हमरा ससुर के बारे में ई कह के आयल जे फेर वएह मुंह पे चलऽ लगलै हाँ, आँय? की भेलो हे इनका नजर ठीक नहीं छै हमरा अंगना घर नहीं जाए कल से कह दै छी अहाँ अपना सास के संभाल लियौ हम माँ ससुर में 3 लाख रुपया कर्जा हमर घर वाला लऽ के आते कौना कौना ओकरा कहै छी लाठी जकाँ जिया के खाड़ के लऽ के आ ठाड़ के लऽ के ई जाके हमरा भोरे कह के एलन अखन हमरा ससुर के मुंह पे चल बुझियौ अरे अहाँ केना गेल रहथिन ये ए ला तऽ केकरो अंगना में नहीं जाती हाँ, नहीं केकरो अंगना में जाथुन। लात दै छी हाँ, नहीं जाथुन नहीं जाथुन कोनो जरूरी नहीं छै रे तनी मन में हल्ला बना चल गई तऽ सुन जाने रहला वाला। के कहै छै हिनका जे छै से केकरो अंगना घर लए कोइ बोलबै लए जाइ छै आ से केकरो ई छै से जाके ई बाल बल बेला नहीं जाए तक बल बेला जाते देखो बेला जाए। कहानी अहाँ जानै छै जे कते दिन पर बाल बच्चा हमरा भेल आ से ई बुढ़ौरी हमरा अंगना गेल आ तखन से बच्चा हमर ई लारू बात भेल या देखै छियै घर हमरा की कहै छै ससुर के कहला हम मन खराब है आइए मैं अहाँके कहै छी जे अहाँके नजर करगर यऽ तऽ कतौ नहि जाय तऽ किया जाइ छी दोसरा ससुर के मन खराब छै इनका पर पैसा चाह के लै छै जे देखियौ जे हँसू बौआ। बच्चा तऽ हैया जे बौआ गाय हे, आब नीक भऽ गेल निकलू जा ठीक छै खबरदार हमरा अंगना नहि अयथिन एखन हमरा नहि जरूरी छै समय साल नीक नहि छै हाँ, जाओ नहीं जाओ नहीं जाओ तो फिर तो कहै नहि छिन काकी, जे गुण मान एतऽ से चलेने छथिन से अहाँ चला के हमरा ससुर के ठीक कऽ दिअ अच्छा, चलो, ना ठीक तऽ है। गो घर के ठीक पिया है, तऽ ठीक। से बुझ हाँ, राखब अहाँ बड़ा सबके जान लगा जोगिला बड़ा गोर छी गोर आइए माय ये रखिन कथी के कथी के कथी बैठ बैठ के ये भाई बा जाही ये तो बाप मरतौ के ये भाई मरतौ के ये नहीं जान के साथ खानदान में कतबो बान्है छी। यार अगर तू हमरा जान बुझे तो ये जान बा तो नजर पहले कर तो बढ़िया। बाप के तऽ किया तो जाइ छी बाप के खचौ लगी तो भाई के खचौ लगी धच जा बहिन के नीम जानी ला ला ना तोरा खबो तोर नैयर के खानदान के खबो अब जाई नहीं तो पता चल अब पूरा खानदान के उसरान कर देबो भैया डाही सैया डाही कहाँ छी हमरा डैन साबित करै है जे डैन रहते हो त एहन जे देह सबके कोड़र के खा देत लोग हेलो की भेलै बाबू मरि गेलै गे माय गे माय हमर बाप के खा लेलकै गे गे बना गे माय गे माय गे माय हम लुटि गेलियै हमर बाप मरि गेलै हमर बाप मरि गेलै गे माय गे माय गे माय भेलै तू गेली गे हिनका दाइ भेलै डैन तो मरतौ गे अभी तो बापे मरलो भाइयो मरतौ बहनोइयो मरतौ मोटकी मातारियो मरतौ नैयर के साथ खानदान के खैबो आ हम अपन पेट के भरबो धच जा कहाँ गे दोजिया तोरा नीक नहि हेतौ तोरा बज्जर खसतौ ए देखलाई ना गेला देखलाई ना गेला तू जमा भाई बाटा अभी तो बापे मरल अभी तो 7 फुटका के खाना बाकी है जो ना अभी तो मरबे कलो आब देखे सबके चिबा चिबा के नहीं खाली तो हमरो ना।